नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। एखन एकटा दुखद खबर सोझा आबि रहल अछि। खबर ई जे दरभंगा जिलाक कुशेश्वर स्थान विधानसभा सँ जदयू के विधायक शशिभूषण हजारीक आइ भोरे दिल्ली मे इलाजक क्रम मे देहावसान भऽ गेल। ओ पछिला किछु दिन सँ बीमार चलि रहल छलाह। भेटल जानकारी अनुसार शशिभूषण हजारी हेपेटाइटिस बी बीमारी सँ आक्रांत छलाह आ दिल्लीक गंगाराम अस्पताल मे इलाजरत छलाह। यह क्रम में आइ अर्थात बृहस्पति के भोरे हुनक निधन भऽ गेल। जनतब दी जे शशिभूषण हजारीक गिनती दरभंगाक कद्दावर नेताक रूप में कयल जाइत छल। अपन सादगी आ जनता सँ जुड़ावक कारणे शशिभूषण हजारी लोकप्रिय छलाह। लगातार 3 बेर कुशेश्वर स्थान सँ जीत विधानसभा पहुंचल शशिभूषण हजारी पहिल बेर 2010 में बीजेपीक टिकट सँ चुनाव लड़ि जीतल छलाह आ तकरा बाद 2015 आ 2020 में जदयू विधायक रूप में जीत दर्ज केने छलाह। शशिभूषण हजारीक निधन सँ जदयू सहित चहुदिस शोकक लहर पसरि गेल अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार, शिक्षा मंत्री विजय कुमार चौधरी, श्रम मंत्री जीवेश कुमार सहित मारिते राजनीतिक एवं गैर राजनीतिक व्यक्तित्व शशिभूषण हजारीक निधन पर दुख व्यक्त केलनि अछि। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।